फाड़ि देलकै यौ। सुइया तुइयामे दुखाइ तुखाइ नहि छै, जिनका ई सब बुझाइत हुए एको दिन दुखाइ छै, हम किछु नहि बुझै छियै सुइया तुइया। कुत्ता बिलाइ से नहीं कटायब आगा, कुत्ता बिलाइ से नहि कटायब। और हम अपन बतबै छी, सुइया कनि कनि दुखायत अहाँ सबके। हमर एक्सपीरियंस बच्चे से अगत्ती छियै, ठाढ़े ठाढ़ टाका लै छलियै। जनता लेल अहाँ किछु कहियौ, जनता के की कहऽ चाहै छी वोटिंग वाला मे? एहि बेर बीजेपी के दम लहर रहतै ने टाइट, से कहि अहाँ ई तऽ कहि सकै छियै निश्चित रूप से। ई भोजन जे छै देखियौ, भात, ई अहाँके बथुआ साग, अखन सीजन छै, ई आलू भुजिया और ई धनिया पत्ता के चटनी, ई अहाँके खायके मोन हेबे करत। मलाई छै, बुझलियै, एकरा हम एहिमे दऽ देबै। समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज अपन चैनल मिथिलांचल व्लॉग्स पर। और काल्हि की भेलै जे हम बिलाइके खेनाइ खुआबै छलियै, बिल्लीके, तऽ ओ झपाटा मारलकै ने, झपट्टा मारलकै, तऽ ओकर नाखूनसँ हमरा लागि गेल हमर उगरीमे। फाड़ि देलकै यौ, फाटि गेलै और ब्लीडिंग हुअ लगलै। तऽ एकटा इन्फॉर्मेशनो देबऽ चाहब जे जे केओ कुत्ता पोसै छी, बिलाइ पोसै छी, या कोनो जानवर पोसै छी, या कोनो बाहरी जानवर, मतलब रोड साइड वाला कुत्ता बिल्ली बन्दर ई सब किछु काटि लिअ तऽ ओकरा अंठिएबै नहि। भऽ सकैए 99% चांस छै जे अहाँके किछु नहि हुए, लेकिन 1% तऽ चांस छै जे अहाँके रेबीज भऽ जायत। और जहिया रेबीज हैत तहिया ओकर कोनो इलाज नहि छै, ओ 2 साल 4 साल 5 साल बाद तऽ ओहिमे तहन अहाँके मृत्यु निश्चित अइ। तऽ तुरन्तमे जाकऽ एंटी रेबीज इंजेक्शन अबै छै, ओ अहाँके प्राइवेट मेडिकल स्टोरमे सेहो भेट जायत, सरकारी हॉस्पिटलमे आब सेहो अवेलेबल रहै छै। तऽ जाकऽ निश्चित लगवा ली। हमहूँ जा रहल छी वएह लगवाबै लए। आधार कार्डके फोटो स्टेट भऽ गेलै। एंटी रेबीजके जे इंजेक्शन होइ छै ओ सबसँ बढ़िआँ गवर्नमेंट हॉस्पिटलमे भेटै छै। मतलब पता केलहुँ हेँ तऽ लागल है, तऽ कहलियै ओतहिसँ लऽ लेल जाय। और जेना साँप काटै छै तऽ ओकरो वेनम अहाँके गवर्नमेंटे हॉस्पिटलमे बढ़िआँ भेटत, सरकारी अस्पतालमे। तऽ ओतऽ पहुँच गेलहुँ हेँ, पाछू देखा जायत। देखियौ पुर्जी कटा लेलहुँ हेँ, लाइनमे ठाढ़ रहू, दवा वितरण पंजीके दाम, पुर्जी कटा कऽ दवाइ लऽ लिअ, सुइया देता घोपता। मतलब एकेटा स्टाफ छथिन दवा वितरण पर और पंजीयन, मतलब पुर्जी वाला भर दा, पुर्जी वाला खाली छै, ओ छोड़ू ने, खाली छै ने। तऽ देखियौ इएह छै व्यवस्था गड़बड़ायले रहै छै। दरमाहा भाईजी दुनू जोगरा कहीं के दैत हैत? हम किया उठेबै दुनू जगह के? 2 आदमी के पाइ दैत हैत ने अहाँके? नहीं भैया, हम किया उठेबै, 3 आदमी के। भाईजी लेकिन ई बहुत गलत कऽ रहल छी अहाँ सब, 2 काउंटर पर 1 आदमी छै, बहुत गलत बात है भैया। ट्रेनिंग में एकटा चलि गेल छै तऽ की करबै से कहू। तऽ अखन अहाँके दरमाहा दुनू आदमी के भेटैत हैत, से तऽ गारंटी छै। किया भेटतै से कहू अहाँ? बेर हेतै, सुइया कुत्ता बिलाइ के खिया दै छै। चिकन चिल्ली खेलियै ना? डेली खाइ छी। कोनो सुइया तुइयामे दुखाइ तुखाइ नहि छै, जिनका ई सब बुझाइत हुए एको दिन दुखाइ छै, हम किछु नहि बुझै छियै सुइया तुइया। कुत्ता बिलाइ से नहीं कटायब आगा, कुत्ता बिलाइ से नहि कटायब। और हम अपन बतबै छी, सुइया कनि कनि दुखायत अहाँ सबके। हमर एक्सपीरियंस बच्चे से अगत्ती छियै, ठाढ़े ठाढ़ टाका लै छलियै, कोनो टेंशन के बात नहि छै। 5टा सुइया लऽ लेब, मतलब 5टा वैक्सीन एकर पड़ै छै। एहिमे डेट लिखल छै, ओ डॉक्टर साहेबके राइटिंग छनि तऽ हमरोसँ खराब छनि, ठीक छै, तऽ ओ नहि बुझैमे आयत, लेकिन 5टा पड़ै छै। ई अहाँके या हमरे पुर्जी सेहो देखा दै छी, कतऽ गेलै यौ नाम हैया, बाप रे, एकरो स्पेलिंग गलती लिखने छै। सरकारीमे सबटा घूसे पर नौकरी होइ छै। जनता लेल अहाँ किछु कहियौ, जनताके की कहऽ चाहै छी वोटिंग वालामे? एहि बेर बीजेपी के दम लहर रहतै ने टाइट, से कहि अहाँ ई तऽ कहि सकै छियै। निश्चित रूप से भारत के यशस्वी प्रधानमंत्री विश्व नेता नरेंद्र मोदी जी के नेतृत्व में तेसर बार भी भारी बहुमत से भारतीय जनता पार्टी ही आएगी। कारण कि गांव, गरीब, किसान, नौजवान, व्यवसायी, सारे लोगों की हित की अगर चिंता करने वाला इस देश में कोई नेता है तो उसका नाम है नरेंद्र मोदी। मोदी की गारंटी है 2047 तक विश्व में अग्रगणी राष्ट्र भारत को बनाएंगे। और भारत का बच्चा बच्चा जिस तरह सोना चांदी के कटोरा में एक समय दूध भात खाता था, सोने की चिड़िया नहीं सोने का शेर बनाएंगे भारत को। जय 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 कह दिलियै एकदम। आइ हम अहाँ सबके जे मिथिलांचल के एकदम सिंपल खाना जकरा कहै छै आ ओ सबके नीक लगै छै से देखबै छी। मतलब जहन अहाँके होइ छै ने किछु खायके नहि मोन हैत, मतलब रातिमे किछु भारी खा लेबै, बरियाती चलि जेबै या भोज खा लेने रहबै तऽ नहि होइ छै दिनमे मोन नहि बुझाइत हैत जे ई नहि खायब ओ नहि खायब, तखन एहने खाना बड़ नीक लागत। देखबै छी सादा भोजन, शुद्ध उत्तम विचार। ई भोजन जे छै देखियौ, भात, ई अहाँके बथुआ साग, एखन सीजन छै, ई आलू भुजिया और ई धनिया पत्ताके चटनी। ई अहाँके खायके मोन हेबे करत। सागके जगह पर दालि भऽ जाइ छै, जेना भात दालि आलू भुजिया आ एकटा अचार या चटनी। ई जहन अहाँ रातिमे नहि खेने रहबै किछो, मतलब जा रातिमे बेसी खा लेने रहबै कतहु भोज भातमे, जहन गरिष्ठ भोजन कऽ लेबै तऽ एहने खाना खायके मोन करत। की गलत कहलहुँ हेँ? एहने भोजन करैके तखन मोन होइ छै, किएकि सादा भोजन जे होइ छै ने से ठीक रहै छै। रातिमे जे गरिष्ठ कऽ लेबै तऽ दिनमे भरि दिन अहाँके धोनि ढकार होइत रहत, भोजन करैके मोन नहि हैत। तहन एहने भोजन जे भेटत तहने नीक लागत। तखन जे कोइ कहत जे कनि ई खा लिअ ओ खा लिअ तऽ हैत जे मारबे करी एकरा, कथी लए ईसब कहैए, बुझलियै? हम तऽ आमक फाड़ा अचार सेहो लैतियै, लेकिन चटनी छै तेँ अनठिया देलियै, बुझै छियै? चलू आब देल जाय भोजन कसि कऽ। सुइया भोकने रेबीजोवला देलक है, टिटवैकोवला देलक है, देखबे केलियै वीडियोमे बिलाइ काटि लेने रहै। की कहै छी, भोजन करबै अङ्गनामे बैस कऽ मड़बा पर, बुझलियै? कि सूर्यदेव छथिन आ जाड़क रौद तऽ अमृते बुझाइत रहै छै। बस एतै मड़बा तैँ छै अङ्गनामे, देखै छियै? बस एतै बैस कऽ प्रेमसँ भोजन देल जेतै। देखियौ परसा गेलैए आ कोनो आसन तासन नहि लैके छै, एहि पर बैसबै आ बस देबै गड़गड़ा के। चलू तऽ आब ग्रहण कयल जाय। दै छियै आब। आ कतेक गोटाके भात दालि आलू सन्ना सेहो बड नीक लागै छै ने, आलूके सन्ना भात दालि फेवरेट रहै छै। हमरा तऽ आलू भुजिया बेसी नीक लगैए। अहाँके कथी नीक लागैए बेसी, आलू सन्ना कि आलू भुजिया? कनि कमेंटमे कहियौ तऽ, भात दालि आलू सन्ना कि भात दालि आलू भुजिया? हैं सैलूनमे आयल रहियै तऽ दाढ़ी तऽ सेट करा लेलियै, केस करा लेने रहियै टकला, तैँ पहिरऽ पड़ैए टोपी। लेकिन एकटा अजोध आदमीके अहाँके देखबै छी, हैया देखियौ मुँह की नुकबै छियै। ई भाइजी अहाँ तऽ मेन हैया ई छत करता धरता। भाइजी करेजा सबके कर नाम सेव केने से कनि कहियौ। आइ भौजाई के नाम करेजा से सेव केने छै मोबाइल में। नाम में परिवर्तन कर देला, एते दिन करेजा अब बाबू। बाप रे, अरे भौजी के नाम पहले करेजा रे भाई, मुँह छुपे ने की हेतौ, काज एहन केलकै जे मुँह नुका ले। कोनो बात नहि भौजी तोहर छौ तऽ हम थोड़े सेव करबै। हैं कही ने तऽ की बियाह कहिया करबही? 2 साल बाद। 2 साल बाद नहि हेतौ, एही साल कऽ लिहे, लगन आबि रहल छै। लेकिन तोरा से बेसी जरूरी तोरा भैयाके करेबाक चाही तोहर बियाह जल्दी, नहि हो जे हुनकर कनियाके तू करेजा फेफड़ा बना रहल। लेकिन जे बात छै ई देखियौ, ई अपन अपनो लुकमे रहैया तऽ ई दोसरके लुकमे राखि सकैया, से बात छै। ई बुझाइ छै ने। केस देखियौ हेयर बैंड लगेने है, बंद करू पहिले सीट के देखबै हैं। ई अपना भौजाई के करेजा नाम से केने सीट का की देखबै, तू खोल ने टोपी, हेयर बैंड लगेने छै। हां झाड़ि दे ने, ओइमे की भऽ जेतै? तू कोन बॉबी देवल के नाना छै? देखियौ नै छै ई प्रॉपर अहाँके जे होइया, जे आइ काल्हिके लुक्खा सबके डिजाइन नहि रहै छै से इएह बनायत। छोटका छोटा सब सबटा एकरे लग जायत, कहत भैया अपने सनक बना दिअ। काल्हि तोरा बहुत आदमी देखतौ, घर पर फोनो कऽ सकै छौ। बैसल है जेना नवका सिनेमामे एकरे लेते करण जोहर। ई छै अहाँके खीर, ई डिनर छै, मतलब रतुका भोजन आइ खीरे छै, बुझलियै? नहि माँ, हमरा बचपनमे बड़ नीक लगै छलै, अखनो लगैए, लेकिन आब कनि डाइट ताइट फॉलो करऽ पड़ै छै। ये तऽ रोटी केना बनबै छियै? हम तऽ खीरे खायब। खीर हम कम मात्रामे लेलहुँ हेँ, बेसी नहि लै छी। लेकिन एकटा चीज हम एहिमे अहाँके देखबै छी, ई अगर अहाँ करऽ चाही तऽ कऽ सकै छी, जे हम करै छी। देखाइए मलाई छै, बुझलियै? एकरा हम एहिमे दऽ देबै। मलाई छै अहाँके टाइट, बुझलियै। ई आब भऽ गेलै ओरिजिनल खीर। मम्मी से एकटा चीज और हम पूछबै छी, मम्मी बच्चामे हम की करै छलियै? सबटा मलाई आ रोटी। मलाई केना खा लै छलियै से कही ने। चुप्पे चापा के मलाई सबटा खा लै छलियै। हम बच्चामे की करियै बतबै छी, एना छै ने, एना के हाथे से उठा लियै मलाई आ मुँहमे धऽ कऽ फेर चीनी धऽ लियै, भागि जइयै। आब एकरा जे ग्रहण करबै ने, स्वर्गक यात्रा छै। ई सब चीज अहाँके ने भेटबे नहि करत। किया नहि भेटत? एहन मलाई नहि भेटत। आ ई नवका चाउरके खीर छै, नया चाउरके छै। देबै भोजन आ सीधा सुति रहबै, बुझलियै। अहूँ सब कनि वीडियोके शेयर कऽ देबै एकदम नीकसँ, की फेर भेटायब अगिला वीडियोमे। बढ़िआँसँ शेयर कऽ दियौ।